के बेटी हम छे दुलारी, फोफी हमर नाम या। अरे मिथिला के बेटी हम छे दुलारी, फोफी हमर नाम या। राजा जनक जी के गम आपन नाम मिथिला धाम या। राजा जनक जी के गम आपन नाम मिथिला धाम या। झुमरी तलैया हो गया फोफी। दुनू सहेली के कते नीक लगे ना साथ में। हो गए सबे ओकरा एने रहबा घूमब। हाँ, हम तो चाहे छी सब दिन अपना दुनू सहेली एनाहिते रहू। सब लेकिन एगो बात पता छौ? कथी भेल फोफी? जब शादी ब्याह भ ना तो दुनू को अलग अलग भ जेबही। गई हम तब शादी नहीं करबे। तू नहीं करबी, लेकिन तोर माय बाबूजी कर देथु ना तोर शादी। तोरो शादी कऽ देतौ, हमरो शादी कऽ देतै। फिर तू चलि जेबही तो अपन सासुर, हम चलि जेबै अपन सासुर, फिर दुनू के बिछड़ि जेबही। गई हम बड याद तू तोहर फोफी। हमरा तऽ अपने बड़ याद आयत, कियाकि एकटा तू हैं तऽ छे जेकि हम जकरासँ हर एक बात शेयर कर लै छियै। गे फोफी, हमहूँ तऽ तोरा से जे दिल ने बात रही से हम तोरा से शेयर करै छियौ। हमर भौजी सब जे है दुनू, ओकरा सबसँ तऽ कुछो डरे कहले नहि होइ है, कुछो नहि। कोनो बात जे चाहबो करबो की करी कि ओकरा सबके मुँहे देख कऽ डर हो तऽ नहि कहब। देखियौ तोर अगर भौजी कहियो कोनो बात कहबो करबो ना तऽ नहि मानतौ, खाली हमरा डाँटिते दबाड़िते रहै है, डाँटिते दबाड़िते। गई बुझलियै? फोफी, तोर भौजाई कियो नो तू जब खुशी रहै छै तऽ तोरा देखे खाली जरबे करू की लाग्या? खैर हम क्या निकले केला जोरे है नहीं जोरे है। अगर हमरा साथे नीक जिका रहते ना तो हम ओकरा अपन सहेली बना के रखती, हर एक बात हम भौजी से कहती। फोफी तू टेंशन नहीं ले, हम बियाहो क के चलि जेबी ना, चाहे तू चलि जेबी ना, तो दुनू गोरा फोन से बात करब आ जब भी ता मन होते भी ता घूमब फिरब सब घर जाए फोफी। फिर घूमब फिरब जब भी ता तभी ता तो टांग के लौटे। देखो जल्दी से लगे। अच्छा जा, घर जाके लेट होते से हो, चल फोफी कते मन लगे ना। चल, चल, चल। ये छोटकी। हाँ दीदी। कहली कि दोसर के देखै छियै दियादनी दियादनी में झगड़ा लड़ाई होइ है। हाँ ये बड लड़त रहे। अपन सबके प्रेम भाव कते नीक है। दुनू बहिन जगता छै। बहिन जगता कि बहिनो से बढ़ के? बढ़ के। कोनो चीज होइ है तऽ दुनू दियादनी मिलजुल के करै छी। करै छी। कोनो काम काज होइ है तऽ दुनू दियादनी मिलजुल के करै छी। करै छी। अगर साड़ियो लै छै तऽ दुनू दियादनी एके रंग मैचिंग एके रंग, मैचिंग। एके रंग। आ कानो में के लै छै तऽ दुनू दियादनी एके एके रंग। रंग। ताहि दुआरे कहली जेनाही हम सिखाबै छी अहाँके तेनाही अहाँ करू। अगर जे हमर बात नहि मानलियै अपन मनमौजी केलियै तऽ हम अहाँसँ पार्टनरशिप छोड़ि देब। नहीं दीदी, जे जे अहाँ कहबै ना से से हम करब। ताहि दुआरे एहि दुआरे कहै छी ई बुढ़बा जे है अपन ससुर जी, हाँ, से अपना दुनू के तऽ ओते ध्यान नहि दै है। नहीं मोटकी मोटकी कहत रहे। एनी टाइम धम धुसरी कहैत रहै। हाँ, कहैत रहै ना। हाँ। जेना बुझाइ छै कि ओकर बाप दादा के कमाइ खाइ छै तेनते। आ ई अपन कुमर की ननद जे है तेकरा पाछे बुढ़बा एनी टाइम सोचे कि केना के हमर बेटी कलेक्टर पढ़ बनि जाए। लिख के कलेक्टर इंजीनियर बने। हाँ ये दीदी, ठीक है लेकिन कहलियै। एगो बात, अपना दुनू दियादनी मिल के ई छौरी से एहन विधि ने रचू, एहन विधि ने रचू जे ओकरा पढ़े जाय देबे नहीं करबै। पढ़े जाय देबे नहीं करबै आ घर के सबटा काम करबै। आ एक तऽ बात ई एना नहीं रुआब से नहीं, झगड़ा लड़ाई से नहीं, प्रेम प्रेम भाव से, भाव से। प्रेम से। कि जेना बुझाय कि भौजाई सब ओकरा पर कते मधुर चुआ रहल। चुआ रहल है। हाँ, आ अइतै ने स्कूल से फोफी दाई के पता नहीं लगबाक चाही हाँ, जे हमरा अपना सब भौजाई सब चाल चलि रहल छी। चाल चलि रहल छी। ताहि दुआरे कहै छी दुनू गोरा खा लै छी आ खा पी के गेदैया, जते गेदैया। बर्तन बासन है। दीदी, सब्जी बड़ नीक बनलै। सब्जी तऽ बड़ नीक बनलै। जते बर्तन बासन है सबटा अजबारि के धऽ दियौ आ उ जे धोछी पहिर के कॉलेज से अयतै तऽ सबटा बर्तन उ धोछी से मजबाबे के। अपना दुनू दियादनी बस जाके आराम से पलंगरी तोड़बै। पलंगरी तोड़बै। हाँ, अपना ठीके सब एको कहलियै। काम काज नहि करबै आब। ठीक, ठीके कहलियै दीदी। ये की कहै छी, गारा लगै है पानी। तऽ पानी पीऊ ना। ताहि दुआरे कहै छी कि उ धोती के कानो कान ने खबर होय खबर देबै। होयके चाही। अपना दुनू दियादनी एक पेट मिले। हाँ ये दीदी जी, अहाँ कहबै ना से हम करबै। से हम करबै। राम जी के इच्छा से भगवान दू दू गो बेटा देने या, दुनू बेटा बाहर प्रदेश में रहैया, कमाई खटाइया या अपन दिन दुनिया देखैया आँय। आ लेकिन दुनू के जब बहु या बाप रे बाप धम धुसरी साफ घर में खाली बैसल रहैया टकना में मुंह लगेने रहैया भगवान भाई ओकरा मुँहो नहि दुखाइ है बुझक तऽ भाई एते कहू लोक खेलकै आँय खाली खाय पाछे लागल रहै है आ एको गो काम काज नहि देखै है आँय बथानी में देखा के एते गोबर है कन पूरा बथानी आ से भेलै दुनू के दुनू में से एको गो नहि आबैया अङ्गना से ससरैया आ काम काज करतै से नहि हेतै आँय बुझा कोदारिओ साला टूटि गेल है उठबे नहि करैत रहै है बाप रे बाप की करू केम्हर केम्हर करू एकरा गोलिया गोलिया के राखै छियै बाबू बाबू तू अतऽ छ दाइ हाँ बाबू गोबर करছি तू अपने करे छ हाँ एला पढ़ के हाँ बाबू चल एलिए जा जा खाना पीना खा गन जा कहले हम खाना पीना भी नहीं खेबै हट तू लावा हम गोबर के उठा दै भेला? छियै हम गोबर सब उठा दै छियै हट अपने से हम काम कर लै छियै ई सबटा देखा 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 देखै छौ? गे दाइ गे आँय? गे तू अखन पढ़ लिख के एला हन तू जा घर पर खाना पीना तऽ खइया कथी भऽ गेलै तऽ काम धंधा कऽ कऽ तकर बाद जाके खाना पीना खेबै हे भगवान देखा हमरा बेटी के कते संस्कार छै आँय कते संस्कार छै पढ़ लिख के एलै अपन काम काज में लागि गेलै आँय एक तरफ काम काज करे है एक तरफ अपन पढ़ाइयो केने रहैया दाइ गे हाँ बाबू छोड़ एहि सबके हम नहि, कऽ लै छी जा जा तू भूखल प्यासल हेबा जा खाना खा गन घर पर अरे बाद में खाइए लेबै ने खा लेबै बाद में तू किया चिंता करै छ हमर आँय, गे कथी जे करे वाली है से तऽ घर में घुसुर घुसुर खाइ है पारा जकाँ जे एकदम चार चकेट भेल जाइ आँय आ तू तऽ पढ़ाइ लिखाइ करै छह घरो के काम तऽ काज करिते रहै छह आँय कम से कम अखन तऽ जा खाना पीना खा गन आँय जाओ जाओ आ कहलिया दाइ एगो बात तोरा से करे के छल की हमरा बात बाबू कह न कहलियो दाइ गरीब के बेटी छ तू इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा बाप के पाग बचा के रखिह कहियो मिट्टी में मिले नहीं दिह मान सम्मान के सब बचा के लऽ के चलिह कहियो एहन बात नहीं हुआ जैसे इज्जत प्रतिष्ठा सब मिट्टी में मिल जाए बाबू एहन तरह के बात तोरा कहियो नहीं सुनऽ के मिलतो कहियो नहीं जेनाहिते सब दिन से तोहर मान प्रतिष्ठा इज्जत बचा के रखने छियै ना ओनाहिते हमेशा रहते हमरा वजह से ना तोहरा इज्जत पे कहियो कोनो आँच नहीं एतऽ एहन कोई काम नहीं करबे जैसे कि हमरा बाबू के नाम पे दाग लगे एहन कोई काम नहीं करबे हम हाँ बेटी इएह तोरा से हमरा इएह कहैके छला ओरिया के पढ़ा लिखा पढ़ाई लिखाई हम तोरा कहियो बंद नहीं करबा हम तऽ चाहै छी कि हमर बेटी पढ़ि लिखके आगाँ बढ़ै नाम रोशन करै हमर आओर गाँव समाजके नाम रोशन करै एतबे तोरासँ विनती हऽ बेटी बाबू हमरो तऽ इएह सपना यऽ ताहि दुआरे तऽ हमेशा हम पढ़ाइमे मन दिल लगेने रहै छी हमेशा और पढ़ाई लिखाई के साथ साथ हम घरों के काम कर ले छी कियाकि बेटी चाटी छियै ना पढ़ाई लिखाई के साथ मतलब घरों के काम काज के गुण होय के चाही ना हाँ गुण राखैके चाही ताकि बापो जेता तोरा सासुर तऽ लोक सब कहते हाँ चुन्ना लाल के बेटी एहन है संस्कारी एहन गुणवंती है अच्छा ठीक छै जे घरे तऽ आ जा जा खाना पीना खा गन ए, ठीक छै बाबू जाइ छियै हम हे भगवान हम तऽ इएह चाहै छी कि हमर बेटी पढ़ि लिख के कोनो नीक पोस्ट पर जाय ताकि हमर गर्व से सीना चौड़ा भऽ जाय अरे बियाह शादी तक हेबे छै एक ने एक दिन तऽ बियाह शादी करिए के है हमरा बेटी के भौजी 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 ये जा ने बड़की भौजी देखा ही आंगन में नहीं मजली भौजी कतऽ गेलै बुझो चूल्हा कोला पर सब ओनाहिते पड़ल छै भौजी ये भौजी बड़की भौजी गेदा गेदा है आ भौजी आई की भेल यै ये दाई ये ये की कहै छी दाई अहाँके बाबू के बेरी बेरी कहै छी कि घर में हर हर खटखट नहीं करल करू तब अहाँके बाबू हमरा सबसे एनी टाइम लड़ाई झगड़ा करैत रहैया लड़ाई झगड़ा करैत रहैया तो बाबू के लड़ाई मतलब कथी भेलै रोज रोज के हर हर कट कट बिसा गेल हमरा देह पर अहाँके बात अखन तक नहि हम बुझलियै की कहै छी हम अंगना में कोनो काम काज करे ला निकलली कि हमर गोर में रह के हड्डी बीच में का फट्टी में का हड्डी टूट गेल हड्डी टूटि गेलै हाँ गोर मछरा के हड्डी टूटि गेलै देखै छियै पैर से हमरा चललो नहि होइ हा। गए दया गे दया, तो भौजी डॉक्टर के पास में जाय पड़तै। चल डॉक्टर के पास चलै छी। नहि नहि नहि, डॉक्टर के पास जाय के कोनो जरूरी नहि छै, हड्डी सेट भऽ गेलै। हड्डी सेट भऽ गेलै? हाँ। केकर हड्डी? बंदर के। बंदर के हड्डी अहाँ के फट्टी में सेट भऽ गेल? हाँ हाँ, सेट भऽ गेलै, सेट भऽ गेलै। हाँ, आब पहिले से कनि आराम है। बुझियो एहन समय में त अहाँ के छोटकी भौजी के ध्यान रखबा के चाही की ना। कहै छी अहाँ के दाइ? पाजर में रहतै। हमरा- कहाँ छै छोटकी भौजी? नहीं, हमरा पता ये कतऽ ये नहीं ये। देखो त हल्ला करियो। एहन हालत है अहाँ के, से हालत नहीं है। हाँ। छोटकी भौजी, या छोटकी भौजी, की भेल फोफीदार? की कहलहुँ, सिल्ला पर के दाइ, के दाइ, अहाँ के की भऽ गेल हाथ में याय? सिल्ला पर मसाला पीसै छलियै, लोढ़ी उनटि कऽ हाथ टूटि गेलै। लोढ़ी उनटि कऽ हाथ टूटि गेलै? हाँ। हाँ, ये बड़कियो भौजी के अहूँ के मतलब ये की भऽ रहल छै? अच्छा तऽ चलू डॉक्टर के पास में चेक करा दै छी। से के जरूरत नहि छै, हम डॉक्टर यहाँ गेल छलियै। गेल छलियै? हाँ, टूटल छलै तऽ ओ हड्डी हटा देलखिन आ कुकुर के हड्डी लगा देलखिन। कुकुर के हड्डी लगा देलकै डॉक्टर रे में अहाँ के हाथ में? हाँ। तऽ कहाँ चिरल, कतऽ है, देखा देतऽ। दुखा है दाई, दुखा है, नहीं खोलियो ना। के दाई, के दाई, ओ केना भऽ गेल अहाँ के हाथ टूटि गेल? बड़की बड़की भौजी के पैर टूटि गेलै आ देखियो। ये दाई, कम के ना होता ये घर दुआर के की ये दीदी? लेटू एने पड़ू ना। की ये काली दीदी? फोफी दाइ। हाँ भौजी। कहली कि आब तऽ देखियौ दुनू भौजी के तऽ हालत खराब यऽ, आब हमरा सबसे तऽ कोनो काम काज नहि हैत। केना करबै? गोर ठीक रहतै तहन ने काम काज करबै। कहलहुँ कि जुट्ठा कुट्ठा बर्तन ओनाही पड़ल यऽ, घरके सबटा काम काज पड़ल यऽ, सबटा आब अहीँके करे पड़त। बतैयौ, एहन हालतमे हम काम काज करबै तऽ शोभा देतै? मन के सबटा काम हम करबै यार। हाँ दाइ। अहाँ के दुलरुआ ननद मानै छी आ देखियो बड़कियो के गोर पैर अच्छा टूटि छोड़ि गेल। दिअ, नहि करतै दाइ तऽ हम अपने से अच्छा कऽ लै छी। अच्छा, कोई बात नहीं भौजी। कोना के काम हेतै से? कोई बात नहीं, अहाँ दुनू के हाथ पैर टूटल यऽ, अहाँ दुनू आराम करू, हम कहली जाइ छियै दाइ, काम कर लै एगो छियै। बात कहै छी। कथी? कोनो बात के बुरा नहि मानब, अहाँ हमरा बेटी नाही छी, जेहन हमर बेटी तेहन अहाँ, ताहि दुआरे कहलहुँ। आ भौजी के एहन हाल भऽ गेलै तऽ एहि पर छोड़ि तऽ नहि देबै, सब काम काज तऽ करहे पड़त। ताहि दुआरे कहली सोना बाबू सबटा जुट्ठा कुट्ठा बर्तन ओनते भिनकैया, सबटा काम काज कऽ लिअ। माजि लिअ, माजि लिअ बाबू हमर जा। बर्तन माजि जा। लिअ। जाइ आ छी। रातिो के खाना बनाइए ले। काल्हिो के बनाइए लेबै। काल्हि के नहि, राति के खाना बना लेबै। नहि नहि, बना लेबै 3-4 दिन के इकट्ठे। गे दाइ, गे दाइ, ई की करे है भौजी सब से नहि जाय। आँय कहता बुझ, हाथ पैर टूटल लेकिन दुनू के दुनू खा के दुनू थारी अते छोड़ देने जूठा कुठा। देखै छ मन तऽ हमरा पिता जाइए, की हम करू कहता? आँय, दू दू गो भौजाई घर में होला के बाद भी अपने खाना पीना पर हम ही बर्तन बासन करू हम ही। मन तो करे सबटा बर्तन के उठा के फेंक दू, उठा के फेंक दू। हाँ, की करू हम? लेकिन हमरा एको बात समझ में नहीं आवे हा, दुनू भौजी के एके दिन एके बेर हाथ पैर कोना टूटि गेलै? पता नहीं केना भेलै, नहि भेलै। खैर, बहुते बर्तन बासन है, अकेले हमरा बुते नहि होत माजल। एक काम करै छी, जाइ छी अपन सहेली झुमरी तलैया के बजा के आनि लै छी, ओहो हमरा मदद कर देतै तऽ काम फटाफट भऽ जेतै। हाँ, जाइ छी ओकरा बजा के लेने अबै छी। अरे बनुकबा, तू केला हमरा बजेलियै या? किया बजलियो? हाँ। तोरा एको रत्ती ख्याल नहि छौ हमरा ऊपर? हैं? देखै छियौ तू जे है से हमरा से मिलनाइए बंद कऽ देने छी कतेक दिन से। हमर घर के लोक नहीं हमरा निकल दै है, आ तू फोन कर छी तऽ शंका हमरा पर सोची है से कोन छड़ा जना बात करिए, ओ बहाना लगा दै छी कॉपी से हम बात कर ली छी हमर सहेली से। तोरा घर के आदमी तोरा पर शंका सोचे हो? हाँ तऽ कथी है? तोरा घर के आदमी के ना सिक्सर सटा के सबके जे है से उड़ा देबो आ तोरा पकड़ के लऽ के चलि जेबो। ओहन बात किया बजै छी तू? आँय, किछु शादी करऽ लागी तऽ किछु नहि करबे शादी? आँय। अरे शादी शादी शादी, कथी शादी है? जब भी तू अबै छ तऽ खाली शादी के बात करै छ। तऽ कथी के बात करियौ? मुंह बंद रख, मुंह बंद रख। जे जे हम कहै छियौ वएह वएह करबी तू। और मिले के बात रहले, जखन हम तोरा बजेबो तखन आबऽ पड़तौ। कैला? हैं? कैला आबऽ पड़तै? कैला आबऽ पड़तै? हाँ। जे प्यार करै छियो मजाक नहि बुझली कि नहि अलुआ के प्यार कर छी तू मारते थोपी से मुंह फुला देबो प्यार आ मोहब्बत प्यार जब कहते तो बियाह नहीं करते नहीं करती है बियाह अरे बियाह करे के समय एते तब ना बियाह करबो कि अखन ये बियाह कर समय नहीं आई है नहीं आई समय समय आयल है हाँ अच्छा छोड़ ई बात सब छोड़ हाँ चल अपना सब अबै छी घूम के खाली कथी भेटे करे के शक हो बियाह करे के शक नहीं हो मुंह बंद रखबी चल चल ना कैला तू कैला ना कर छी अरे चल ना सब सब कुछ हेतै बुझली कथी चल। होतै अरे चल ना घूम के आबै छी ना तू जे जे करै छी ना से हमरा सब कुछ मालूम है कि तू कथी करऽ चाहै छी की करऽ चाहै छी की करऽ चाहै की छी करऽ चाहै छी बियाह नहीं करऽ चाहै छी कि तोरा दिमाग में की घुस गेल हो खाली बियाह वाला कीड़ा घुस गेल हो हैं आ तोरा कथी वाला कीड़ा घुसल हो हमरा कुछो वाला नहीं बस हम तोरा से प्यार करै छियो तू हमरा साथ जे है से जतऽ जतऽ हम लऽ जेबो ततऽ हमरो ततऽ तू मतार बाप की इज्जत सब की इज्जत हम नहीं चाहै छी तोरा जने अथी करे लागी जो जेबही। इज्जत हाँ तोरा मतार बाप के हाँ इज्जत रहे तको तो तू जे है से एहने काज करते कथी एहन काज करती है सिर्फ तोरा जने प्यार करै छी मुँह नहि उगलबा। आ तू हमरा जने मुँह से नहि प्यार उगलबा। करै छी ना तऽ बियाह कर ताला हर बात में शादी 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 हैं? जब भी तू अबै छै तऽ शादी शादी करै छै अरे अगर हम सबसे शादी करऽ लगिए तऽ लाइन लागि जेतै एक सए आदमी से हम शादी करने फिरिया तू एक से आदमी से प्यार करै छी प्यार तऽ हमरा से करै छी तऽ हमरा से शादी करबी तू लोग से अरे प्यार करे वाला बात कहै छी अरे अभी जे गिनियो ने तऽ एक सए से ऊपर भऽ जेतै जकरा से हम प्यार कऽ रहल छियै आ बात रहलै शादी करे के तऽ एहि जन्म में तू सपना छोड़ दही शादी करना है बुझली कि नहि हम शादी कहियो नहीं सोचै छी कि तू हमरा से एते धोखा करबी धोखा करबी आए दिन से शादी के नाम नहीं लिया और तू ही मनहूस चेहरा हमरा दिखावे के कोशिश नहीं करिए कला नहीं गई तोरा से निक खोज के हम बियाह करबै अपना मतार बाप के इज्जत रखबे तू देखित रही आई पहिने मुंह पर आ तोरा तेजाब देख झोंक का देबो देबो हम मुंह पर तेजाब झोंक देबो भाग भाग बच्चा खसो भाग वाला से प्यार कर छे झूठे के प्यार मोहब्बत हम के मिनट के सब कुछ खत्म कर देली अब प्यार का रहे ने प्यार वही है हे भगवान हम कौन गलती कर लेली से हम प्यार कर लेली बनुकवा से झुकल चलैया दे दे तू पोती तू ओतऽ आगे तोरा हम घर पर खोजे गेल छलियै तब पता चलल कि हमरे माई आयल छी गाछी तरफ लेकिन तू ओतऽ बैठ के कानि किया रहल छी की भेलौ की भेलौ बात की छै कह न कह बात की छै तू कला केकरो कने नहीं छी? कभी ना अरे हम तोहर बात केकरो नहीं कहबै के बात छौ कह न कहते जुमली तिया मोरे से केकरो नहीं कभी तोहर बात। कसम खाइ छी केकरो नहीं कहब की भेलौ बात करी की बात छै आँय? कह तऽ। गई पोपी की भेलौ कथी भेलै कैला तू कानि रहल छियै आँय सुन ना कह की बात भेलौ कह तऽ कह तऽ आगे हम तोहर सहेली छियौ हमरा नहि कहबै गई तऽ तू केकरा कहबै केकरो नहीं कोई केकरो नहि कहबो हम विश्वास करब तोहर क्रिया खिलेबा कह की बात छै गई बनुकवा नहीं चलू अपना गाँव के हाँ बनुकवा अहाँके उ जे नेता गिरी झाड़ैत रहै से तऽ कथी कलको उ तोरा सुन ना ओकरा से हम प्यार करै छियै ओ ओ बनुकवा से तू प्यार करै छियै केहन बात कहै छी गे झुमरी तलैया केहन बात तू कहै छियै आ कहलियै बियाह करे लागी तऽ कथी कहै छलियै हम तोरा से बियाह नहि करबो सिर्फ तोरा से यूज करबो आरो कुछो नहि हानि कि प्यार करे छै बियाह करला करे तऽ एहन बात तोरा कहलको हाँ, कहली बियाह कर ले तऽ नहि तोरा से बियाह करबो केहन छै पढ़ा लिखा के दिन में तू पढ़ा लिखा के उम्र में अब ओतबे नहि छोटा पकड़ के कंठ लटका के ओहिना लटका देलकै मरल के हमरा तोरा मरल को गई दैया के दैया के दैया के। नहीं का झुमरी तलैया नहीं का नहीं का नहीं का केहन छै तू तू एक नंबर के पागले छै आइ के पढ़े लिखे के उम्र में अपना जिंदगी के बारे में सोचे के दिन में तू प्यार मोहब्बत करे छै आँय? गई हम प्यार जाने मोहब्बत। गेलियै से हम प्यार करबी तऽ माई एना कर दी बजर कसु हमर की वाला लेकिन फिर भी केहन छी गए हां गया तोरा आइ काल्हि के लड़का के बुझल नहीं छ गई हम प्यार कहियो मोहब्बत। नहीं सोचने हां गया समा ओते भर के हमरा धोखा देता आइ काल्हि के जमाना में तू प्यार मोहब्बत पे विश्वास करे छै हाय गे आइ काल्हि के लड़का सब ओहने होय है लुच्चा लफंगा ओहने होय है लड़की सबके साथे बस प्यार के नाटक केला खिलवाड़ करे ला छोड़ देला पर उ शादी ब्याह करे वाला है कोनो शादी ब्याह कोई नहीं करे है केकरो से जे भी प्यार मोहब्बत केला ना बस झांसा देला लड़के सब के, हाँ तोरा से हम बाद में बियाह करबो, अपना घर में रखबो, लेकिन नहीं नहीं, जे भी रहे बहला फुसला के जते दिन राखे के रहे है राखे है, ओकर बाद छोड़ दे तू अपन घर हम अपन अभी घर। हम कोई नहीं रही सोचने से हमरा एते बड़का धोखा देतै, कोई नहीं रही जिंदगी ने सोचने है भगवान। तो ओकर गलती नहीं, तोहर गलती सारा सारी। तू ओकरा पर विश्वास केना केलही गे? विश्वास केना केलही? प्यार नहीं तू तो जानते छी ओ केहन है, आ तब तू ओकरा से प्यार केलही, ओकरा विश्वास केलही? गई हम कोई नहीं सोचली, हम जे इंसान से प्यार करबी से इंसान हमरा धोखा देती एते बड़का। झुमरी तो ले देख, प्यार ना में ध्यान रह गेल रही, से कुछो नहीं समझ नहीं आला है। कुछो समझ में नहीं आता, आबो त बोझ, आबो बोझ। आ छोड़ एकर चक्कर, भूल जाओ ओकरा। गए हम जान मार का के मर जाब। पागल छी तू, पागल छी। देख झुमरी तो ले, एहन नहीं कर, अखन तो ओकरा बिसरि जो, ओकरा दिमाग से निकाल, नी से पढ़ाई लिखाई कर, अपन भविष्य के बारे में गए सोचना। हमरा दिमाग से निकली नहीं, हमरा दिल से निकली, हम मर जाब। चुपचाप रह, तू हर जगह से निकल के चल, घर चल, घर चल। मुझे रूप ने कहीं को नहीं जोड़ा, ऐसे गलियों में लाके मुझे तोड़ा, ये घुंघरू बांध लिया मैंने, ये घुंघरू बांध लिए मैंने, ये घुंघरू बांध रे बाप रुपा घुंघरू बांध के चौक पर चल जो भाई नचिया उमकिया उमकिया भाई, दोनों जा खा खा के टकना के टकना चर रे नहीं छा खाए छा पारा जगह पल रही छा, आ उमके चढ़े ताव फेंक हो के तो उमके लगै छा, उमके लगै छा। बाप रे बाप, दुनू के देखा ना घोक आ ऊपर देखा देखा कहे ना कन घोक डोले या लोल बोले या टुप टुप, हां ये अपना मन के मर्जी आ बहु के कला भौजी से वाला पे कहलियन कि गांव में मटकोर पूजा है ना, तै दुआरे हम दुनू दियादनी डांस के प्रैक्टिस करे। ओ उहे दुआरे उ दामे छमड़ बदाम गरता के पर के नहीं है, छमड़ बदाम गरता के पर कल भाई उ मैकले भाई ये ना किया ये अथी उनके छा ऐसे बढ़िया लाल दल में भर्ती भ जा। केहन बात बजै छथिन? नगारा पर डग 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 करते तब कूदैत रही हा। यकरा देखा ना, यकरा मर्दाबा गेल हा खटला कारखाना, अपने खोजने घुरै जा ठिकाना। हां मौगी सब के ताव फेकैया ताव। बाबूजी प्रैक्टिस करै छलियै? प्रेस्ट आहा बड़का ई प्रेस्ट करै छै। बाप रे बाप, ई हद से पार कऽ देलक, कोनो काम धंधा एकरा सबके सुझाइ नहि छै, आ ई सब झूठो के पाइ उमकैत रहैया। खाइ है कन खानाइ नहि पचैया तऽ उमकैया। बाबूजी एना किया बजै छथिन? सब तऽ घर के काम काज दुनू दियादनी मिल के करबे करै छियै, आ तभियो ई हर हर खट खट किया करैत रहै छथिन? काम काज करतियै, काम काज करतियै तऽ एना नहि पारा जकाँ धम धुसरी बनल रहितियै। एकर सबके लीला जे देखै छी, बाप रे बाप, मन नहि करैया ये घड़ी हम अंगना में टिकी, नहीं मन करते हो भाई रह उमकै जाइ छी। की बाबूजी के देखै छियै, चल गेलै। मुझे रूप ने कहीं का नहीं छोड़ा, ऐसे गलियों में जाके दिल तोड़ा, एक घुंघरू बांध लिए मैंने, ये घुंघरू बांध लिए, घुंघरू बांध लिए मैंने, ये घुंघरू बांध लिए मुझे। कते मजा अयलै ये छोटकी। कहली कि बुढ़बा तऽ डाँटि के चलि गेलै, लेकिन ई छौरी कहाँ गेलै? देख झुम चलैया, अब कहाँ खिचला से कुछ नहीं होते, जुग जमाना बदल गेलै, अपने समझदारी से काज ले पड़ते, बुझलिए ना? ठीके कहै और छियै तहिना दीदी। जहिना सिखेलियौ आ तहिना तहिना अपन करिहे, पढ़ाई लिखाई पे ध्यान दहे, आगे जाके तोरा की करबे तू, पढ़बे लिखबे बढ़िया जकाँ तऽ। दाइ फोफी। हाँ बाबू। कहाँ गेल छलै गे? अपन सहेली झुमरी तलैया के बजबै ला। झुमरी तलैया के बज हाँ। गे एकरा बजाबै ला कथी ला गेल छली? उ घर के काम काज है, चूल्हा चौका करे के ना, तै दुआरे। घर के काम काज? हाँ बाबू। आगे घर के काम काज तू करबही? हाँ। आ दुनू मौगी है पारा सन के भेल जाय है खा खा के, उ किए कहिया काम करती? ओ बाबू तू केहन छ? आय केहन छ तू? तोरा घर में रहै छ, तोरा अतबो खबर नै छ? हां अतबो खबर नै छ। मर भाई कोन खबर? बड़की भाभी के पैर टूट गेलै ओकर। पैर टूट गेलै? हां पैर टूट गेलै, पैर में बानर के हड्डी लगलै, पूरा पैर टूट गेलै से। मर भाई अखने तो हम अंगना से एलियै हन, आ बड़की के कखन पैर टूट गेलै, आ छोटकी के कखन हाथ टूट गेलै? झुमरी चले बाबू हमरा घर के काम काज करे के चले छियै। गाय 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 गाय, सुन सुन, के तोरा ई बात कहलको गई से बड़की के पैर टूट गेलै आ छोटकी के हाथ टूट गेलै? अपना आँख से हम देख के एलियै यो। अपना आँखि से देखल? हाँ। की देखलही? बड़की भाभी के छलै पैर में पट्टी बांधल आ छोटकी भाभी के छलै हाथ में पट्टी बांधल, आ छोटकी कहलकै से कुकुर के हड्डी लागल आ बड़की कहलकै से बंदर के हड्डी लागल। गए कोनो बानर के आ कुकुर के हड्डी नहीं लागल है आ ककरो बे पैर आ हाथ नहीं टूटल है कन। खेतै या खेतैया? हम तऽ एखन तऽ आबि रहल छी अंगना से। हो बाबू, तू ई की कहै छ? हम अपना आँखि से देखलियै से। गे हम सही बात कह रहल छियौ, बुझले कि नहि? आ तू तऽ बात हमर बुझैत नहि रहै छी। अखन तक अंगना गेल छलहुँ तऽ दुनू मौगी के देखलियै उमकै। यानी कि दुनू भौजी हमर उमकै छलै? एगो घुंघरू के जोड़ै छलै आ एगो तोड़ै छलै, बुझलिही? हो घुंघरू बान्ह लिअ, घुंघरू बान्ह लिअ करै छलहुँ। बुझि गेलियै आ बाबू। हम गेलियो तऽ इएह ताके नौ हाथ के घोघ तानि लेलकै चट से। अच्छा गए सारा बात बुझि गेलियै। हाँ के झिमरी चलैया बुझाइ ढोंग कइने हौ न न, तोर सारा दुनू बात हम भौजाइ। बुझि गेलियै कि आखिर ई भौजैया सब चाहे की है। ओकरा दुनू के अथी इएह है सोच कि हमर पढ़ाई लिखाई छोड़ा कऽ आ घर के काम काज में एकरा लगा दू, ताहि दुआरे ई दुनू मिल कऽ एते नाटक केलकै यऽ। लेकिन भौजैया अगर तू सब डाले डाले तो हम चलबो पाते पाते। अब देखी कि हम तोरा दुनू के साथे की करै छियौ। भौजी भौजी, बड़की भौजी, ये भौजी, ये भैया आइले, ये भैया आइले, भैया भैया आइले, भैया नाम ना नाम ना भैया भैया आइले, भैया आइले, भैया ना, हां भैया आइले। अहाँ के से आबि रहल, हमरा से, हमरा से, हमरा से आइले, दुनू के से आबि, के से आबि, हमर से आबि, हमर से आबि, हमर से आबि, हमर से आबि, ये बड़की हमर से आइले, हमर छोटकी हमर से आइले, हमर से आइले, चल देखै छी, चल देखै छी। बाप रे बाबूजी छथिन, ई तऽ बाबूजी छथिन आ ई झुमरी तलैया। झुमरी तलैया अहाँ कहलियै हमर से आबै है, कतऽ आबै हमर से? हां अहाँके से की आयत? ई बात तऽ हम एहि दुआरे बजलियै ताकि अहाँ सबके जे जते झूठ यऽ ने से सबटा पकड़िया काला चिट्ठा खुले। की अहाँके कहै के मतलब की? हमर कहऽ के मतलब ई यऽ कि अहाँ कहै छलियै हमर पैर टूटल यऽ, बानर के हड्डी लागल यऽ। हां हड्डी लागल, बानर के हड्डी आ ये छै धर कऽ लान लाना एगो लोरही लऽ कऽ थकुचि दै छै, लाना के मारी ला थकुचि दै छै। हां थकुच दे। नहीं नहीं, ठीक भऽ गेलै। ई मोटकी के, ई मोटकी के। और अहाँ ये छोटकी, अहाँ की कहै छलियै हमर हाथ टूटि गेल गट्टा? नहीं, ये कुकुर दाइ। के हड्डी लगल है। अभियो दुखा है दाई। ला ना। ये चपड़ी चल ये नहीं मारियो ना ये। सर्दी से अहाँ दुनू खेल कम खेलाउ, खेल कम खेलाउ। कथी छै यार? कैला नौटंकी कर छी एते? कैला हमरा से कम काज करबा चाहै छी? ओ पढ़ाई लिखाई छोड़ा के कथी केने छी अहाँ सबके? हम नहीं ये बउआ सच में हाथ टूट गेल। तोड़े देब, सही में तोड़े देब। तोड़ देबै तऽ अहीं के काम करऽ पड़तै। तोड़े दियौ बढ़िया से, टूटले रहि जेतै। नौटंकी कनी अये कम करी। कथी के हमरा बेटी से जलन या? जलन है हमरा से। कथी के दिक्कत या हमरा बेटी से? से अहाँ हमरा बेटी के काम काज करबाबै छी, पढ़ाई लिखाई बंद करबा छी। दिक्कत दिक्कत सुनै ला चाहै छथिन ना तऽ दिक्कत सुनथिन। हाँ एको दिन हमरा सबके पूछै छथिन कि हाँ ये कनिया की खाइ छी, की पहिरै छी, की ओढ़ै छी, केहन साड़ी चाही, केहन गहना चाही, एको दिन पूछै छथिन? अरे भाई, जल्दी नहि, बेटी के पढ़ावे में जते रुपया खपत करै छथिन ओते जे पुतहु सब पर खपत करथिन रह तऽ पुतहु सब हिनका तरहत्ती पर रखतन रह। हाँ। आ चाहै छथिन कि बेटी के पढ़ा लिखा के कलेक्टर इंजीनियर बनैथिन आ नीक घर दुआर खोज के अच्छा घर दुआर में शादी बियाह करथिन ना, एहे दुआरे ना। अरे केतबो पढ़ैथिन लिखैथिन, केतनो एकरा काबिल बनैथिन ना तऽ चूल्हे लंग जैतन आ चूल्हा लंग फूकि के खाना बनैतन। आ ई जे सोचथिन कि ई कलेक्टर इंजीनियर बन जेतन, कहियो ना, कहियो नहीं बनतन। ई कान खोल सोच के सुन यहाँ के लेथिन। हमेशा के लिए रहत, किया तऽ यहाँ पढ़ल लिखल छियै नहि से पढ़ाई के महत्व बुझबै। पढ़ाइए लिखाई केला से इंसान के मनुष्य में गिनती होइ छै। हाँ? ओ पढ़ाई आ हम लिखाई अपना से बेटी के मनुष्य पढ़बै गिनती लिखबै होइ। छी ताहि खातिर यहाँ के जलन हम होइया। सब घर के काम काज नहीं करबन आ नौकर बनतन हिनकर बेटी आ दाई बन के खटतन, हम सब मलकिनी बन के रहबन। किया कि हमर बाप सब नगदी देले है, कोनो खपटा नहीं गिनले है जे दाई नौरी नहीं खट दूर खट जा के के छी लाज नहीं लगे कनिको ये झुमरी तलैया अपना घर द्वार में नहीं रहल जाया आ हमरा घर में आबै छी हमर ननद के फटकावेला ई हमर दीदी झाड़ू कॉफी तब हम आबै छी बुझलिए आनी ये मौगी साहब लाख कोशिश कऽ लेबै हम अपना बेटी के पढ़ाई नहि हमरा बंद अंगना करबै। से निकल जाओ अहाँ कैला? हमरा अंगना में रहै जरूरी नहीं है हमर ननद है हम जान निकलू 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 उहे भाई के दाय हम जे बड़की जा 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 ए दाई गे हमारे की सब उतार दो उतार भाई निकल जा सब धो धो टूटल गे गे खा खा के छोड़ दे ना जा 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 कॉफी से छोड़ी हवा हमरा संसार कुट्टी कुट्टी काट देता हम छोड़ देबा अपने छोड़बो गए गए दाई तू झगड़ा लड़ाई नहीं कर। की हम पुतो हो काटा छोड़ ना एकरा से हाथ जो नहीं बता दै लगी छी। जाओ हमरा से भौजाई नहीं हवा घर जा। एना करी हवा जा जा घर घर चल जो एकरा सबके हम अखन के बतबै हम छी लिखे सर अबे जो ना के अनु कगेनिया सब गए जो ना तू चल जो चल जो हाय यहाँ सब जे एना करै छियै से किया करै छियै हाय किया करै छियै अहाँ सब केतनो चाहबै हम अपना बेटी के पढ़ाई लिखाई बंद कऽ दियै हम किन्नो नहि कऽ सकै छियै पढ़ाई लिखाई बंद तो नहीं बंद अरे कर हम ना तो सुन ना छोटकी अगर पढ़ाई लिखाई नहीं बंद कर देना तो आज से बुढ़वा घर का काम काज करते हम दोनों आदमी बैठ के रहबे चलू चलू जो जो आबै हम ये मर्गी कोई नहीं जाता मुर्गा नहीं जाता परात नहीं आँय? जो अरे संसार बहुत बड़का छै दुनिया बहुत बड़का छै तू सब नहीं देखबी हमरा बेटी के तऽ हम छी ना गे जिंदा हम देखब दाय किया कानै छ नहीं काना हाय बाबू मैं मरला के बाद हम यहाँ दुनू भौजाई के माय से बढ़ के मान ली लेकिन ई दुनू भौजाई हमर हमरा साथे केहन व्यवहार करे है की करबा आज हमर माय रहे तो हर एक बात दुख सुख बतियाइत पूछैत हाँ दाइ की करबे नहीं करबे की भेलो नहीं भेलो कतऽ जाइ छै नहीं जाइ छै हर बात पूछैत लेकिन माय मरि गेल तऽ हम सहीमे मेटुअर भऽ गेल छी सहीमे किया तू हम सोचली भौजाई के माय मानब हमरा बेटी जी के मानत हर एक बात पूछत बतायत लेकिन कुछो नहीं बेटी ई सब तऽ हमरा से जलबे करै छै अब हम कोना के की करिए कखनो हिम्मत नहीं हारा हिम्मत से काज ले अरे कोई इंसान जे नीक काज करे है ना तो ओकरा 20 टा अड़चन आबै है लेकिन हिम्मत नहीं हारे के चाही इंसान के जे जे सोच ओहि सोच पर रह कि तोरा पढ़ि लिख के की करे के है उ सोच एकरा आर के बात पर तू नहीं रह फूफी गई ए फूफी जा अते छिए जा तू कोने छी केला गे राजू तू तो कौन छी तू केला न, बस एनाहिते कहाँ कहने छी हम की भेलै राजू ई बौआ कन्ना खींचना छोड़ तू पहले लड्डू खुआ लड्डू हाँ से किया अरे बहुत खुशी के बात है तू पहले लड्डू खुआ बहुत खुशी के बात है हाँ अरे कौन खुशी के बात है हाई ने तू लड्डू खिया ना पहले बौआ पहिले कोन बात तऽ खुशी के कह। बात है कनका तो बात याद आओ अपना सब जे गेल छली फॉर्म भर हाँ तीन चार कोई मिलके गेल छली फॉर्म भर हाँ। तो तई में हम सब फेल भ गेलियै आ तोहर सिलेक्शन भ गेलो सिलेक्शन भऽ हमर गेल सिलेक्शन भऽ गेल दरोगा में सिलेक्शन भ गेलो तोहर आने के हम दरोगा बन गेलियै हाँ। अगे मैं के मैं ई तो बहुत ही खुशी के बात है बाबू बाबू बहुत खुशी के बात है हाँ, सही में बेटी, बहुत खुशी हाँ, के बहुत बात है खुशी के बात है तू दरोगा बन गेला दरोगा बन गेला आई बेटी तोरा एगो बात पता छ आई ई बात सुन के हमर गर्व से चिन सीना चौड़ा भ गेल सीना चौड़ा भ गेल बेटी आई तू बाप के लाज कम से कम रखला तू बेटी लाज रखला तू दरोगा बन गेला बेटी हमरा विश्वास छल भरोसा छल अपना बेटी पर कि हमर बेटी एक ने एक दिन नाम कमाए ई नाइन टा के छौरी दरोगा बन गेला आ ये छोटकी अपनो सब फार्म जे भरले रहती रह तऽ अपनो सब कलेक्टर इंजीनियर बन जेती बन जेती हाँ, अपना सब नहीं भरली आ देखियो नाइन टा के छौरी कहाँ दुन दरोगा बन गेला बुझियौ ये हाँ हम तो दरोगा बन गेलियै नाम नाम अब तो हम अब तो हम केकरो से नहीं डरेबे आ जे को भी कुछ हमरा सब नहीं बोलते तकरा तो हम छोड़बे नहीं छोड़बे नहीं बेटी हमरा छोड़ दी है कैला कोनो तू अथी जे जुर्म करबो करबो तो तोर पकड़ के हम जेल में धरेबा बुझी गे पार्टी देबी ना पार्टी हाँ? अरे तोरा जरूर पार्टी देबो हाँ तो से आ पार्टी देला नहीं बिसर है हम नहीं बिसरबो ठीक छै अभी हम जाइ छी पार्टी के देबे से के आ ये ई दरोगा बन गेलो है तो अपना सबके नौकर बना देतो अच्छा खैर छोड़ नौकरे बन के रहबै एकर निरपाने करबै लेकिन एकरा कमाई पर दुनू दियादनी ऐश करबै अपना सबके चाल बदले पड़ल। हाँ। बदलि लै छी। चलू ने, अहाँके हम गरियाब, अहाँ हमरा गरियाब, दाई के सामने, फूफी के सामने। बेटी हमर कते खुशी है, कते खुशी है। अहाँ एक नंबर के कुत्ती छी। ये बड़की अहाँ तऽ कमीनी छी, हरामजादी छी। अच्छा, अपन सबके अक्कल कहाँ चलि गेल छलै? घास चरेला। घास चरेला। अपन ननद, एते सुन्दर ननद के अपना सब दुख दै छली। गेतै आ बाबूजी गेतै। हटथिन तऽ। आय, ई लोल कते सुन्दर लागै है, ई नाक टूसा सन के, आ ई आँख छोट छोट कते नीक लागै है, रसीली सन के। हाँ, आ तब एते अच्छा ननद के अपना सब दुख देली, लेकिन नहीं। आ आब केस, केस नागिन केस सन। जेना बुझाय कि स्टेट करा के अयलै है। कहली दाय, ई सुनू ने, हमरा से नाराज छियै? नहीं नाराज हो ये। हट, हट, अहाँ खाना हट, पीना सुतब, बना, हम ई सुतब। दाय के कपड़ा लत्ता खींच। हट, हट, कोनो कपड़ा लत्ता नहीं खींचेतै, हमर बेटी अपने खींच लेत कपड़ा लत्ता। बाबूजी, जा। हम सब दाय के निर्पण करबै। गिरगिट जकाँ जे रंग करबै, रूप से बदलि के करबै। आयल नहि, है। आब सुधरि गेली, आब नहि छियै सब। बाबूजी, माफ धन कऽ धन दियौ। धरुआ सब रहै माफ दियौ। कऽ दियौ बाबूजी। ठीके कते कहै कहै छी। छलियै बेटी के पढ़ा के की हेतै? हाँ, ओ अक्किल में ना घून लागि गेल छलै, ताहि ओहन बोली हम सब एगो बात बोललहुँ। ध्यान, दिमाग घसकि गेल छलै, ताहि दुआरे ऐसन ऐसन बात बजै छलियै। एगो बात ध्यान से सुनियो, अरे जे बेटा कह सकैया उ बेटियो कह सकैया। सही बात। अरे हर कुर्सी दफ्तर पर जाके देखियो, हर ऑफिस में जाके देखियो, बेटिए बेटी बैसल रहै छै। सही बात है। सही बात बाबूजी। अहाँ सब हमरा बेटी के पढ़ाई लिखाई बंद नहीं कर। बाबूजी, हम पढ़ाई लिखाई नहीं बंद करबै। आ देखियौ। गाय के आइ से पढ़तै लिखतै, जे भी करतै, सब चीज में हमसब साथ देबै। आ इहो की हमरा दाय कहतै गोरो जाय देला तऽ हम गोरो जाय देबै। हम दीदी, हम कपड़ा खींच देबै दाय, मैल भऽ गेलै कपड़ा। कपड़ा उतार लिअ ने। अरे जाओ, खींच दै छी। हम छोटकी भौजी छी ना। बुझियौ। हाय गेलौ, अहाँ सब गेलौ, हमरा बेटी के तंग नहि करू, चलू ई। बुझियौ, ये जब नौकर बनेला निकलो। तैयार भऽ गेलै तऽ हमरा सबके बुढ़बा भगाबै मारि पीट के। मौगी सब गे रंग रूप जे बदलि के आयल छल हमरा बेटी ना। पार्टी तले हम जाइ छु कि ना, पार्टी लेकिन देबे करे है। हाँ, तोरा पार्टी जरूर देबो। हे तले हम जाइ छी। बौआ, भोजे हम तऽ करबै, भोजे चल, करबै। ठीक है काका, जाइ छी हम। हाँ, जा जा बेटी। हाँ बाबू। आइ जाके हमरा एहसास होइए कि हम बेटी के नहीं पढ़ेलहुँ, हम बेटा के पढ़ेलहुँ। आ बेटी भऽ के तू हमरा एते नाम रोशन कऽ देले, मतलब खुशी के मारे आंसू आबैए, आँखिमे आंसू आबैए। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, झूठो के लोग सब कहे कन बेटा बेटा बेटा, हाय लड़ाइन बेटा। देखियौ, आइयो जे बेटा कऽ सकैए ओ बेटी नहि कऽ सकैए। ओकरो कोनो इच्छा रहे पढ़ि लिख के हमहूँ कुछ बनी, तऽ ओकरा पढ़ाइयो लिखाइयो, एना नहि ओकरा काम काजमे लगा दियौ, ओकरा पढ़ाइ लिखाइ बन्द कऽ दियौ। आँय, आइ देखियौ हमर पुतहु केहन छलै। देखियौ, हमरा बेटीके पढ़ाइ लिखाइ पर बन्द करै छलै, लेकिन देखियौ अपनेसँ पढ़ि लिखके देखियौ मुकाम तक तऽ पहुँचलै, अपन नौकरी तऽ हासिल कऽ लेलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, बेटा बेटीमे कोनो अन्तर नहि करब, बेटी बचाओ आओर बेटी पढ़ाओ।